सब लोकके गोर छुइके गोर लागै छियौ। की हाल छै सबके? ठीक छहो ने? एगो बात जानै छहो? आजकल अपना प्रदेशके मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी बहुत परेशान छथिन। बहुत परेशान किए छथिन से जानहो ने पहिले। हुनका बहुत टेंशन होइ रहलै हन जे बिहारसँ एते बच्चा विदेश जाइ छै मेडिकल पढ़ाइ करै लए। देशमे एहन सुविधा किए नहि छै? देशके बच्चा बाहर पढ़ै लए जाइ छै, देशमे एहन सुविधा किए नहि छै? ई राष्ट्रीय समस्या छै, हुनका दिख रहलै हन। आ बिहारसँ, उहे बिहारसँ जे बिहारके मुख्यमंत्री छथिन, उहे बिहारसँ बर्माके बाद बच्चा पढ़ै लए अगर बढ़िआँ पढ़ाइ चाहै छै तऽ बिहारमे नहि रहतै। रोजगार करै लए चाहै छै, बिहारमे नहि कए सकै छै। इलाज करबै लए चाहै छै, बिहारमे नहि कए सकै छै। नौकरी करै लए चाहै छै, बिहारमे नहि कए सकै छै। ई हुनका नहि दिख रहलै हन जे बिहारमे एते समस्या छै, लेकिन देश स्तरके समस्या हुनका दिख रहलै हन। तो मुख्यमंत्री छहो बिहारके, तनि बिहारके बारेमे सोचहो। बिहारी लोग कतना चीज झेलै छै बाहरमे, ई चीज तोरा नहि दिख रहलै हन। बिहारके विकास केना होतै, ई चीज तोरा नहि दिख रहलै हन। अभी हाले फिलहालके बात लहो, हाल फिलहाल की कल रातिके तो हेलीकॉप्टरसँ ड्रोनसँ दारूबाजके खोजि रहलो हन। आ वहाँ बम फटलै भागलपुरमे, 10 से अधिक लोग मरि गेलै निर्दोष, जकरा कुछ पता नहि रहै ई बारेमे। ओकरा बारेमे तो नहि सोचो। बिहारमे समाज सुधार अभियान चलेलासँ कुछ नहि होतै जब तक बिहारके बच्चा पढ़तै नहि। काममे सब लागि जेतै, की जरूरी छै ई सब करैके? हाँ, एगो बात आर, कहीं ई तऽ नहि छै हो माननीय मुख्यमंत्री जी कि अब राष्ट्रपति बनै लए चाहै छै हो, तनि अब देश स्तर पर कोनो एगो बयान दए के बेतुका बयान सोचो ने। ओ कहलखिन जे हमको हमको तो नहीं लगता था कि इतना लोग पढ़ने जाता है, हमको तो नहीं पता था। मतलब तोरा इहो सब नहि पता होतो जे बिहारसँ कतना लोग पलायन कए कऽ बाहर कमबै लए जाइ छै, बिहारसँ कतना बच्चा पढ़ै लए जाइ छै, ई सब तोरा कुछ पता नहि होतै। तो माननीय मुख्यमंत्री ने छहो बिहारके कि साधारण कोनो दीरा दोनरके एगो लोग छहो जे तोरा पता नहि छै? तो जानकारी लेबहो, ई सब चीज जानकारी तो लै नहि छहो। ओ तो तऽ व्यस्त छहो शराबबन्दीमे, तो व्यस्त छहो, तो जातिवादके राजनीतिमे व्यस्त छहो, तोरा ई सब पर ध्यान कहाँ से रहतै? खैर, ई सब पर ध्यान दहो। देशके चिन्ता बादमे करी, पहिले अपना बिहारके चिन्ता करो। बिहारमे की छै नहि छै ओकर बात करो। देशके चिन्ता करै खातिर बहुत लोग छथिन, प्रधानमंत्री छथिन, तऽ बहुत केन्द्रीय मंत्री छथिन जे देशके चिन्ता करथिन, ओहि पर विचार भी करथिन, निश्चित रूपसँ कुछ ने कुछ विचार करथिन। लेकिन तोँ पहिले अपना बिहारके बारेमे सोचहो जे बिहार कोन स्थितिमे छै। बिहारके मजबूत करैके प्रयास करो। बिहार केना मजबूत होतै? बिहारके जे छात्र छै ओ केना बाहर पढ़ै लए नहि जेतै, बाहर काम करै लए नहि जेतै, एहिपर काम करो। काम करबहो ने? आज नहि हुए तोरासँ तऽ बोल दहो जे हमरासँ नहि होतै, आब हमे ई सब पर ध्यान नहि दए सकै छियै, तब नेतृत्व देल जेतै दोसरके। मुख्यमंत्री पद तऽ छोड़ि दहो। तोरासँ होइ पैतै बिहारके विकास? पता नहि किए हमरा नहि लगै छै कि तोरासँ होइ पैतै। खैर, सब लोकके धन्यवाद। जय हिन्द, जय बिहार।